भाई तहूँ घर वाली के पैर छू नहीं एला है की हो बाबू? ओना भाई गप हमरा की फुरल है, एकटा हमरो सबके गाम छियै जाय 5 साल लऽ कऽ कहियो कीर्तन करबै लए पार नहि लगलै। एक दिन हम 5टा छौड़ा मिल कऽ सोचलियै हमरा गाँव में जे कीर्तन होइत है, अष्टजाम चालू केलियै। हो बाबू, 5 गो छौड़ा मिल कऽ अष्टजाम चालू कऽ देलियै। 9 बजे भोर से लऽ कऽ 9 बजे राति तक 5टा छौड़ा मिल कऽ गबैत रहि गेलियै। एकोटा गौआ मंडली हुलकी मारऽ लए नहि एलै जे छौड़ा सब जीलै कि मरलै। हो बाबू, 9:30 बजे राति में जाके एकटा छौड़ा एहिमे कहैया, भैया हम जाइ छियौ। कहलियै किया, कोनो काज? कहैया हमरा भोर में बी एस एफ के दौड़ में जाके अइ, भोर में बी एस एफ के दौड़ में जाके अइ, से हमरा जाय दे। हम कहलियै तोरा जीवनक सवाल छौ, जो। ओ छौड़ा उठि कऽ चलि गेलै, बचि गेलियै 4 आदमी। थोड़बे देर के बाद एकटा छौड़ा और कहैया, भैया हमहूँ जाइ छियै। कहलियै हेरो, तोरा तऽ उत्तरो मध्यमा से मैट्रिक पास कयल नहि भेलो, तोरा कोन बिहार पुलिस के दौड़ में जाके छौ? ओहो छौड़ा सीरियसे कारण बतलकै, हमर भैंसी बाहरे में आ माय मारि देत। हम कहलियै तू अपन जीवने से परेशान छियै, तहूँ जो। हो बाबू, ओहो उठि कऽ चलि गेलै, बचि गेलियै 3 आदमी। हम ओहि दुनू छौड़ा के कहलियै, रे सुन, तू दुनू आगा पाछा कऽ कऽ कही, हम जे छै से गाम घर से आइ माइ दाइ के बजा कऽ आनि दै छियौ। हमहूँ उठि गेलियै, बचि गेलै 2 आदमी। ओ 2 आदमी जे बचलै ओहिमे एकटा छौड़ा रहै खोनमा, ओकरा नाक लग कटल रहै भाई। ओकरा जे पुछतियै कतऽ जाइ छै, तऽ हैया कनि अन्हरा बजा अबै छै। आब सोचियौ जे ओ कीर्तन कोना करतै। हम चलि गेलियै महिला सबके बजबै लए, तबेतमे कीर्तन पर कान गेलै तऽ देखलियै कीर्तन होइत सुनलियै एकटा तऽ आगा आगा बड़ा सुंदर गबै। आ की गबै? जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम, जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। ओ पाछा पाछा जो खोनमा गबैत रहे ओ केना बजै, ओ केना गबै? ए आई ओ ए आई आ, आ, ओ ए आ, आ, ए आ, आ। हमरा कान में आवाज गेलै, हम कहलियै कोनो बात नहि, शब्दे नहि बहरै छै ने, भाव तऽ वएह कहि रहलैए, चलऽ दही। हो बाबू, ताबत में गाम घर के आइ माइ दाइ सब पहुँचले, महिला सब बुढ़िया सब। अरे बाबू सब के बाबू सब भरि दिन पेरा गेलै छौड़ा सब, गए गए चल के निकाल कऽ दै छियै। हो बाबू पहुँचले, जुलुम तऽ तखने भऽ गेलै कीर्तन में हमर गौरी शंकर काका के कनिया सेहो चलि एलै। आगा आगा एकटा महिला बड़ा सुंदर गबथिन, आ की गबथिन? आ जय काली दुर्गे राधे श्याम गौर शंकर सीताराम। आ पाछा से हमर गौरी शंकर काका के कनिया एक छाहे धेने, आ ओ धेने कथी, यदि नीक लागे तऽ ताली बजायब। जय काली दुर्गे राधे श्याम पपुआ के पप्पा सीताराम, सतुलिया के पप्पा सीताराम, जय काली दुर्गे राधे श्याम। लागल छरपटाब। जय काली दुर्गे राधे श्याम आ ढोलकिया के पप्पा सीताराम। हमरा कान में आवाज गेलै, हम घर पर से दौड़ल ले, कहलियै काकी तऽ हाँ, ई 9 बजे भोर में शुरू केलियै कीर्तन आ 10:30 बजे में जब्बह कऽ रहल यऽ एकर। के काकी कहैया, यौ बौआ बात नहि बुझल जाय तऽ नहि, ओहिमे अहाँके काका के नाम छै ने, तऽ कोना कहलियै? हम कहलियै काकी काका के नाम छै कि कपार जरल है? कि काकी माइक पटक देलक, काका जोरे सरद हुआ, तोहर मंत्रे नहि नीक छौ। यदि नीक लागल हुए तऽ एक बेर जोरदार ताली हेबाक चाही। जेना जेना राति जवान हेतै